बौआ कथी ओहि छौरी के तू कैला ने समझाबै छी से ओ अगने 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 घूमल जे घूरे छौ ए हमर बात तू मानै छौ कुछो जे कहै छी तऽ एते बड़का तू ही दौड़ी छै केकरा पर हमरा बेटी के बात कहले है उ छोरी केकरो जोरे हमरा जोरे बढ़िया से बातो में अथी होइ छौ आ भौजाई जोरे से न पटी छौ ओकरा भौजाइ जोरे नहि पटतै तोरा जोरे नहि पटतै हमरा जोरे नहि सही समाज जोरे नहि पटतै केकरा जोरे पटतै ओकरा ई बात तऽ तू ही बुझबिही ना कथी कही हम तोरा एक रति जो कुछो कहै छी ओकर भौजाइयो तऽ छोरी सीधे घुमिया के दौड़ै छै आ देखी ना अभियो बुझाइए घरे ने कोनो काम जे कहै छै रीना ई काम कर दू ना सीधे छौरी दौड़ै छै बहलोल भऽ गेलै कथी ओकरा मनमे भऽ गेलै आइ के जमाना है न पढ़ले न लिखले न कुछो भेलै आ जे है से जब जब भी कोनो बात बजै छै तऽ एते बड़के ठोक आ घरो के काम जे सीखती तब न गे घरो के काम भौजाई सिखबी तऽ नहि सीखी जाइ अरे तऽ केना कऽ के ओ सम्हरतौ कथी भेल कथी के पंचायती जोड़ै छियै रीना कहाँ बा बाप रे बाप कहिया घर में टिके जे रीना दे पूछै छियै सुनली है सुनली है कि ना अभियो ना हो घरे अनगुती में मोबाइल चलाबै छलै हम कहलियै ये कथी मोबाइल चलबै छी चलू ने काम धंधा कऽ लै छी दुनू के भनसा भात मिला कऽ बाप रे बा हमरा जे खोखियाइल हम ओकरा किछो कहबै के बात कोनो काम धंधा हम नहि अढ़ायब अहाँ बेटी सबके हे तऽ तू कैला ने डाँटै छहो ओकरा ये डांटल जाही ओकरा जे बात बुझे ओकरा नहीं जे बात नहीं बुझे हम एगो बात कहै छै हमरा चारिटा बात कहते ओहन बात के करो जायत ठीके तऽ कहै छौ ओकरा डरती तऽ कहबी कि भाई भौजाई मिलके जे है से हमरा बेटी के दुखे दैया अरे हम कहबो करै छी तऽ हम कहबै दुख दे ओकरा जेना मन होइ छै मार पीट तब ने ओ हाथ देखियो माय जर जमान भऽ गेल है रीना कोनो बच्चा नहीं है जे कतौ उंघरायल रहतै कतौ घूमैत रहतै तऽ टेंशन है जर जमान भेलै आब गाममे कते दिन घूमतै से कहू तऽ एहि अङ्गना ओहि अङ्गना नीक समय ही से कहू ने ए अहूँ कथी बजैत रहै छी समय काल खराब है तऽ ई है तऽ ऊ है जेहन दिन दुनिया चली सेह बात कहै छी अखन उहे है एहिके अनदेखा नहि करि सकबै दुनिया के बुझली कि ने तऽ ठीके तऽ कहै छौ अहाँ कतऽ रहै छी ने अभियो नहि घरे से ना कहाँ बा घरे आइ देखी ने तखने कहले खाना बनाबऽ लागी चलू भनसा तखने पिनकते गेलैया आबे दिन नहि आइ दै छी ओकरा जे है से खैलको? दूगो बात कहि के खैला खा तू कैला ना। खाइमे कथी ला हट खाए लागी तऽ भोरे भोरे चाय मुरही जाइ छै भोरे भोरे चाही हे अखन देखैत रहै छियै खाली घटना खाली उ घटना उ घटना हाँ उ तऽ। घटना आ खाली लड़कीए के खाली लड़कीए के ए छोरी बहलोल भऽ गेलै तोरा वजह से माय बुझले रे तऽ तू सब आब डठी ने हम ओकरा कथी के तब ओहि दिन दू पर नहीं मारली आ ओहि दिन जे हम जे रही डटी तऽ केना हमरा पर खोखिया के दौड़ली छोड़ू ना अहाँ सब तऽ अपने में अपने कटरा कटरी कर छी लोग समझाबी उमझाबी है कि अपने में अपने एको रति हमर डर माने तब न सुनो ये माँ यहाँ आराम करू एम्हर चलू हमरा जरूर हाँ, काम चल। हाथ बटा दो बारी में अथी करके है चल तऽ जो ना हम अबै छी तऽ आ तऽ माय आबै छियौ की कहियै सही बात कही है जर जवान भऽ गेलै समय बेरा सेहे खराब है घरे रहिती अपना घरे रहिती भौजाइ जोरे रहिती काम काज घरके सीखतियै से तऽ है न एहि अगना ओहि अगना एहि घर ओहि घर एहि गाछी ओहि गाछी की कही ए कते सुती उठ ना कथी कहै छी बेटुआ रौ हरदम नींदे लगल रहै छौ तोरा रौ आइ कोल मने नहि लगे है केकरा मुर्गा बनेबै कोइ भेटतौ तब ने बनेबही मुर्गा कोइ भेटबे नहि करै है तऽ कामो सामो करतै तऽ कोनो टाइम पास भऽ जेतै बैठल बैठल दिमाग खराब भऽ जेतै धौ। आ, नींदो नहि लगैत रहै छै चल चौक दिसन तऽ चाहे ताहे पियब रीना हमरा कहै छी हँ यही ना कथी कहै छी एबही तब ने कहब बैठ गे बैठबा ए, बैठ ना नहीं हमरा भूख लागि गेलै हम घर जाइ छी तब चलि जा हे गे एना सुन न कते बुलैत फिरैत रहबी टोल में तऽ कतऽ जेबै बुलै ले करबी कहिया कथी करबै हे बियाह दिया कहै छौ बियाह दए के तू कहिया करी बियाह अखनी हम जवान नहि भेल छी हे जवान नहि भेल छी बूढ़ भेल जाइ छी अखनी तोहर तोहर सनक के छौड़ी के अखनी तऽ चारिटा धिया पुता रहती आ बोलू जमाने छियै बोलू जवाने देखी। छै का हम नहि करबै तोरा कोन मतलब रे बियाह करके कथी होइ छै बियाह बियाह करके कथी होइ छै बियाह करबी तबे बुझबिही कह ना हमरा। ए तरीके बियाह करके तोरा घर वाला प्रेम करतौ। हाँ। एते एते धिया पुता हेतौ। हाँ। बियाह करै छी तऽ धिया पुता हेतै? हाँ। तब बिना बियाह में भऽ जेतौ बच्चा। तऽ हमरा कहाँ कर दै छै हमर मैया बियाह? है तऽ कहबी मैया आ तू अपन भैया के कहबी बियाह कर दे तब न कर देतौ। तब कर देते हमर भैया बियाह। ए नहीं कर देतो ने कथी कहिया बुझली? कथी? बिख खा लेबू। हाँ। नहीं तो जल्दी बियाह कर दे। हाँ। से कहिया। अपने मने तऽ माछ चका छरपटा के बियाह कर देतौ। हाँ हम जाइ छियै अखन ते कहबै भैया के। जो। हाँ, जो। नहीं कर देते तऽ तोरो के हमरा साथ दे की। हाँ, हाँ, छोड़ दही ना। जाइ छियौ। हेतै ले जो। बाय। हेतै बाय। ठकुआ। हाँ। रीना के तऽ मुर्गा मुर्गा बना बना देलियै। देलियै। अब घर में देखिए आब फुटते हाँ। लावा जका। हाँ। अपना और के कथी है? तो चल तऽ अपनो कान पटा के सुनब, चल तऽ कनी देखबो करब। चल मजा एती। बस हम नहीं सुनबो अखनी, हमरा बियाह करे के छै, हमर साथी सुन के हम जाइ छी भैया के कहै ले। बियाह करे के छै एहन ललटाही जर के करतै? हमहूँ जाइ छी अपन बाबू के कहबै ललटाही के बियाह से हमरा नहीं हेतै। केते नीक हवा अभी बघारा में ये। ए, तब बरघारा अपन बनैने छी वही हिसाब से। आइए। हाँ। आइए अभी तक नहीं छोड़ी लिए। आयल रहे तो देखती नहीं घर अंगना में। तो बरघारा में घरे ना है? नहीं आयल है, ओते आइए। काम धंधा कैलिए, बारिश आरिश सब सर सफाई कर देलिए। अच्छे देखिए अभी तक नहीं आयल। भैंसी के पानि पिया देल हो? सब काम कर देलिए आ रौद एते है जे बाते छोड़ दियो। घास कनिका नहीं काटि लेल हा? साँझ में काटि लेबै। आब रीना रहती तब ने दुनू के जाके काटि लितिए, आइ रोप जतिए, खेतो सबके देख लितिए। की करे पर चल लागल न छौ? खोजही न कतौ। त, चल न खोज। धिया पुता जे हेरा गेलै। हाँ। अयबे करत, गाम बुलल भऽ जायत अपने या तऽ भूख लागत तब। आइ हम बियाह करबै, भैया के कहै छियै। भैया हौ, हौ भैया, भैया चलि आउ। हौ भैया हौ, हमर साथी सब खाली बियाह कर लेलकै, हमहूँ बियाह करबै। गे कथी बजै छै तू? गे सब ढाल ये लेल माय कह ना हमहूँ बियाह करबै, हमरो बियाह कऽ देना। गे चुप। लड़का भेटतै तब ने बियाह कऽ देबो। एते गोरा के बियाह होइ छै, हमरे बियाह नहि कर दै छै खाली तू सब। ये तऽ बियाह टाइम पर होय कि बिन टाइम पर होय है? आ एहन बात कहऽ दिने लगा छै के अखनी, दिने छै, हम कर देना बियाह। गे चुप। तै तऽ किते ढाल लेल जका बात करै छु गे? लोक सुनतै तऽ कथी कहतै? लड़का खोजतै बढ़िया घर बर भेटतौ तब ने बियाह कऽ देबो। बुद्धि ना छै कही ना कनिको। ककरो ए, ताके। मारबू एक के झापड़ ना सोझे कह देबू हम। कही ने केकरो बाजार में आब दुकान में लड़का मिली छै किन के आनि दियौ। ये नहीं होता ये रीना, एहन बात के कहला गे यहाँ के? हमरा ओ छौड़ा के। छौड़ा? ओ, खोरा नहीं छै। खोर आया छाड़ा लगा कथी करे गेल छलियै? नहीं आबै छलियै ना खेला के नहीं पुली गे डंडा। दियो झापड़ हम जक्के झापड़ में सीधा मुंह टेढ़ कर देबू। गे मतारी समझाबी कि नहीं एकरा तू? रे समझब एकरा कोन के भूख लागि कहलक गेलै? एहन बात ये? दिमाग ना कनिको। हौ तऽ कहै छी बियाहे कर देला, कोन पहाड़ तोड़ देला कहलियै से। मैं अगर मैं एक रतुला शरम नहीं होई है। है, भाई के कहीं एहन बात कहतै? हमरा कहै छलै हमर उ ए फेकुआ ए बेचुआ, कहलकै तू जबान भए गेली, तू कैला बियाह नहीं करै छी? गे माय कर दे ना बियाह हमरा। कहाँ है ओ फेकुआ बेचुआ? ओते तीन कोना में बैठल छलै। ओ सब चढ़ावा बढ़ावा वाला लोक है, ओहने बात कहतै। अहाँ छाड़ा छेड़ के हेर में केना जाइ छियै? हे, भाभी अहूँ तऽ भैया संगे बियाह कर ली ना, हमरो बियाह कर दो ना। बाप रे बा, केहन केहन बात गांव के छाड़ा मर्दाबा की हेल गे। सिखाबित रहै है। तोरा डर दो लग चुकन के निकाली चप्पल देखबी तो। छोड़ू ना। छोड़ दे, हम घरे छोड़ के भाग जाइ छी, सब गोरा के बियाह कर दै छै, हमरा बियाह नहि ये कर छौड़ी के हमरा सामने से बनू तो हम खून कर देबो एकरा हम। कोन छौड़ा कहल के से, ओइ छौड़ा से कहि न से कोन छौड़ा एकरा कहल के बियाह कर। नहि हम बियाह करबै। बियाह करबै, बियाह करबै। के बियाह करबे? बुद्धि तऽ हेबे न कर। हाँ। बियाह करबे आय लूर ढंग तऽ सिखबे न करै छै। बियाह करे ला बुद्धि चाही माय। हे गई में आ गई में ये खाना पीना बनवाबैया आइ से कहता घर अंगना सम्हार आबैया केना घर परिवार राखी से आबैया से कहू ना। साउस के गोर केना जतबी? गे माय कह बियाह कर देब कि नहीं कर देब ना, हम लटक के मर जेबो। आ बाजी। लेट के करै छै आ आ ना। कहाँ दुनी बहलो वाला नहीं तर ओना नहीं करी, ओना तू फसरी लगा दे, समझबही ना लड़का घर दुआर बढ़िया भेटती तऽ बियाह कऽ देबो। ये बियाह कोनो कथी है, खेल है जे गुड़िया तुड़िया बना लो खेल लो। ये दिन समय होई लड़का खोजते पैसा कौड़ी भाई रह तब ना बियाह शादी होत। कौन लड़का रोड पर बुली है बुआई है से दिने तऽ छै दिन बुझलिए लेकिन समय समय होई ने एकटा शुभ उहो दिन तकाय है पंडित जी सब। फागुन में बियाह होइ छै, एहि समय में नहीं बियाह होइ छै, सावन है। समझबे न करी है ये समझ गई कथी हो दिमाग नाम के चीज हौ कहीं को की ना। ये एकरा कथू कहबे तखन दिमाग में घुसते ने उ फेकुआ बेचुआ के कनी ठीक करू। आ गे ई बतू त कत तोरा मिल गेलू फेकुआ और बेचुआ? ओतऽ से पुली डंडा खेल के आवे छले आ तो तीन बटिया में उस बैठल छले। गई पुली डंडा खेले वाली छे तू, घर के काम करे हो छु ना आ पुली डंडा खेले में होशियार छे। छौरी देखे छी आओ चिन ले हमरा गर्दन हम काट देबो हम। आ घर में जा, घर में, हां घर में जा, जा। भैया कह दै छियै भाभी हमरा बियाह नहीं कर देबे ना हम जहरे खा के मर जेबै। हां ये जाए भैया लड़का खोजे जाओ, हां घर में जाओ जाओ ताले आराम करोगा खाना पीना खाओ जाओ। कहि जी बियाह कर देले ते बियाहो नहीं कर दै छै। जहर खाइबे हम जाय छी बाजार से मूस के दवाई लेने जाबो। ये चुप ना गई कहत लोग जे सुनतु त की कहत? की कहतै? छौरी भके जे बियाह बियाह जे करही छौरा जका कथी कहै छी अहाँ? आई अहाँ जाओ मिल के ओइ बेचुआ के फेकुआ के कनी चल, समझाउ। झगड़ा कर। मान के चली गांव के लड़की सब के एहन बात कहतै त एकटा के कहलकै काल्हि दोसर के कहतै त उ सार बेचुआ फेकुआ त हबे करी बेचता। उ सार के त बुद्धि नाम के चीजे ना है, पकड़ा जे जती त सार के हम चीर देबी हम। पकड़ा जती जाओ ओकरा कहियो गाँव आई के चल सके बारे में माई जे कहतै अहाँ देखी तो छोरी के बतेलू। चल चल सार नहीं त आबा देखनी। चल ना मजा लेके है जल्दी चल ना। हाँ लेट भऽ गेलै, आब कथी कथी कहने हेतै नहि कहने हेतै। भात खा ले लेट भऽ गेलै, चल ना जल्दी देखबो ताले करबै। झगड़ा भऽ गेल हेतै ताले आब चल ना कनी देखब चल तब कहूँ हेतै हेतै तब। हाँ चल सार के हम देखब। या ए ठकुआ ए या देख देख ए ए तोरा लाज भी न लग रे सार? ए दिमाग नाम के चीज ना हो। हे कथी के लाज लगतै? उल्टे बाजबे तोरा इहे कर्म करैत रहे। इहे कर्म करैत रहे। आइ, पुतोहु हे कथी भेलै से गै कथी भेलै? बुढ़िया तू ओकरा कहलियै बियाह करऽ लागि। कहतै सार बाहि उनारि दियौ, तू ही उनारि दियौ। तब ने लड़का भेटतै तब ने। हम ओहने कहि देलियै तऽ तोरा हे बुढ़िया बेटी के बिगाड़ करऽ के रहै छौ। आँय बियाह कले बियाह कले कतै लड़का से बियाह कर दी धोल है। अरे सार रे सार नहीं त इहे करे पर लागै छै नरहेल। ई कत भोगै छौ? एकरा मार ना। मार ना, चौकी उठा। आ एकरा चौकी। आई के बाद सार हमरा घर दिसन जाएला हमरा ओइ थोड़ी बहिन के जे कुछ कहलो तो सार हम सीधे हम कथी भेलै हौ? कथी भेलै? या। कथी ले लड़ाई मार कर छी तोरो के? ई सार दुनू नरहेल देखो तो हमरा बहिन के जे है से ई सब कथी कथी सिखा देल के हमरा घर जे है से डंका पीटने है। पूछो तो हमरा माई से कथी भेलौ से? कथी भेलौ काकी? कथी भेलै? गांव के बेटी हाँ। पुतोह के ई कते बियाह कले बियाह कले। हां ई सार दुनू बेचुआ फेकुआ ई सरवा सब। हां ई सब त गाम समाज सब बिगाड़ के राखि दै छै, भने मारै छै एकरो के। हमरो के को कहाँ कोनो खराब बात कहलिए? ओ छौड़ी खाली पुली डंटा खेलैत रहै छै तऽ ओकरा कहलिए गै बियाह कर लेबी तऽ नहि हेतौ, तऽ हम नीके बात कहलियो कि कोनो खराब बात थोड़े कहलियो तोरा। ए देखो भैया ई सार नीके बात कहै छी, देखो सुनो एकर बुद्धि। देखी कहियो के कहियो के एकटा तरीका है छै ना, बाते साटे करी ते हेतै। जन गार्जन छै ई सब एकरो के कहती। हम कब पूछी छियो भैया ई लड़की जाति के ओना कहतै? ओहमे बाटे साटे आइ घर में आबि के कहती। ई घर में सब आबि के मारे त खाइ वाला खाली काम करै छै की? हमरा माई के कह हमरा कह एहन एहन दिन एहन एहन राति के सार तू हमरा बहिन के कह। सर हम छोड़ दे छोड़ दे सर हम तू पाभर चाउर हमरा देले है खाए लागे। हाँ। हमरा बेटी के भारी लागि गेलो तोरे। सर हम काटे देबो। घर में राखल नहीं जाओ, खाली घूमबैत रहे छै बहिन के। देख सार देखबी तो देखबी तो घर में रखो, घर घर में रखो। आई सारे भऽ गेलै भैया। आगे भागे। ले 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 छोड़ दे छोड़ भाग न रे भाग। ए सार भागे छी कत तोरो के? हां एना गलत काम करै छी तोरो के? हां घर में जाके कहलका बिख खा लेबै, केहनो घटना हेतै त के लेतै जिम्मेवारी? हैं चल आइ तोरो के यहाँ चल। कहते सार नहीं त खून के ओकरा कार पिटी छै। देख वो अपना घर दिसन जाता हाँ। सार के कनका हमरा तू कहिए भरठा लकाब रखने रहबै देखी ना डाँर तोड़ देबै। देखियौ रीना कर दो ना बियाह। ओना कथी ला बोलै छी बियाह बियाह से कहू तऽ? तऽ भाभी ओ सुन कैला कहलकै हमरा? ये ओकरा सबके कामे है ओतबे, उ दुनू है जे कोनो काम धंधा करी है मताई रही से परेशानी, आ दोसर के बहिन के दोसर बेटी के तो दोसर मुगी के दोसर अथी के छेड़ा में लागल रहे। ओकरा सबके की है दोसर के इज्जत उछलती तऽ कथी होते ओकरा सबके? उहे कामे करी बुझली कि देखी नहीं छियै सरकार ही नियम लगैले जे अथी 20 वर्ष के नीचा के बियाह करतै तऽ जर्माना लगतै, अथी जेल जाय पड़तै। तऽ अहाँके भाई अहाँके माई हमसब जेल जाय तऽ नीक रहत से कहू तऽ? नहीं। उहे बाल विवाह कहियो एखन नहीं करऽ के लागे। अहाँ भरखर 19 वर्ष के भेलियै, 20-21 होतै तऽ कऽ देबै, हमरा सबके अपने चाहै है ना। लोक जवान बेटी आ बहिन के घर में राखि के की करतै? 20-21 वर्ष पुगबै तऽ कर देबै बियाह। हाँ तब कऽ देबै के। आ देखियौ रीना अहाँके भाई कहलक पढ़त, अहाँ पढ़लियै नहि, घर के काम काज कहै छी कर सीखत, अहाँ ओहो नहि सिखलियै। ओते भाई के एकलौता बहिन छियै तऽ सीख उखबै सब चीज करबै। आइ जे अहाँ नीक रहबै आ नीक लेखा घर अंगना चलबै तऽ ससुरामे ककर नाम बढ़ाइ चलत? अहाँ भाई के यहाँ माई के जे कते गुणमान लड़की है। हेतै भाभी आब अहाँ हमरा जे जे कहबै हम उहे उहे हाँ, करबै। ओतबे करू। ई जीन्स सब ई भेष सब नहि पेरू बुझलियै कि नहि? कुर्ती लगाओ सलवार लगाओ ओढ़नी राखो। आब जवान भेली 10टा छाड़ा मर्दाबा के नजर पड़त यहाँ पर, 10 रंग के मन में गुनगुन गुनगुन होती बुझली कि नहि? इज्जत बचनाइ बहुत कठिन है। उघारे में कते टाइम लागे? 1 सेकेंड में लोग इज्जत ककरो उछालि दे है बुझली कि नहि? कहाँ आयल अहाँके भैयो सब अखन तक ल कथी भेली नहि भेली ओम्हर? सार के तऽ आब अथियो होतै। हाँ कहाँ गेलियै? हाँ या चल एली, आओ आओ रीना या अहीं जाया आ बैसू ना। बा बहरा में काहे उ या गे सुनता एनिया नहीं डटी हम बहुते समझेलियै। सुने ना नहीं मारती एनिया बैठ बैठ बैठू बैठू हम बैठू। माय कथी कहै से सुन पहले। सुन भगवान पठल को बेटी बना वो बेटा है तो वो अपन फर्ज, तू कोन फर्ज चुकाबै छै से हमरा बियाह कदा बियाह कदा। नहीं माई हमरा भाभी सब किछु कहलकै, ओ छोड़ा सुन के बात में पड़ के हम कहली बियाह आपसे नहीं कह। सुन देखी त ई हमर वाला जींस पहनले हमर वाला वेस्ट पहनले है कहता कथी देता कि कुछो न होइ छै। लड़की बना के जे भगवान भेजने हो तो देखी तो भौजाई साड़ी में रह लड़की के कपड़ा में रह ना। के बियाह भेल छै त के भौजी के बियाह भेली तो तूहू लड़की छै, लड़की के कपड़ा में रहबे तो नीक लगतौ। ई नहीं पहनबो नहीं बढ़िया लगै छौ बात बुझ ना। अपना हाँ अपना सबके समाज में एहन लड़की नहीं पहनै छै बुझले? आ नहीं पहनबे जाइ छी निकाल दे। हाँ तो देखी त नया नया माई ओ ओहि दिन बाजार से आनि देलको समीज सलवार कपड़ा। कोन तू लड़का जकाँ रहै छै बनल? ई देखी त देखी त ई देखी त ये खरिया के कान है एते बड़का बगले बुद्धि न है। बुद्धि नहीं थी तो बहुते तू बियाह बुद्धि कर है। बियाह कर बहुते बुद्धि है। आब नहीं करबै माई बियाह, हमरा भाभी सब किछु समझेलकै। ठीक है। आब हम जवान घर के- हेबै तब हमरा बियाह घर के काम करबाही ना कखिन तो का देखी भनसा भात सब करिए करबै भैया। भनसा भात सिखबे तो तोरे काम लगतौ। एना कर जो एक लोटा पानी लेने आ जो। हमर बुद्धि को दिगे जब अब ये एते सिखाबै छी तू तैयो ई जो ठंडा पानी लगिया चोर है ई बहलोल नहीं त देखी त ये सब ठीक भ जते समझैली अपने समझ सुनू हम जते। कहै छी हम बेसी घरे न रहै छी। माय जे है से दुलारे से ओकर ओहिना तो बेटी मतारी ले दुलारी भ जाइ छै। अहाँ जे है से माय ई जे डरती उठतै त तू एकरा न कुछो कहिए नहीं कथु कहबै आब। हाँ न त तोरो रह जो दुख लाग जाए। जाके नहीं पड़ते आब उ सब नहीं काम कतहु करते कहबै। कहलकै उ डाँटतै, छाड़ा डाँटतै। सबके अथी में बात में आके घरे ए। नौटंकी करै छल। पूछी न माय के सार के देली कुहका के भने देले कुहका उ त चलि एली फुलिंदर भैया त जैसे बचा देलखिन नहीं त सार के दांते तोड़ दीतिए फेकुआ के। छोड़ू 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 ले माय हम आबै छी इनका चौरी दिसन से। हाँ त जा चलू माय हम चल हम जाइ छी कोनो कोनो काम क दिए।